और ओ भगवान श्री के दरबार के तरफ चलल। और प्रसेनजीत के जहन वएह स्यमन्तक मणि गला में छै तऽ ओकर मोन भेलै कि चल शिकार करै छी। तऽ सएह छै, दुष्टात्मा के मन जे दूषित कार्य छै ताहिमे लगै छै। तऽ एवं प्रकारेण ओ प्रस्थान लऽ के घोड़ा पर सवार भऽ कऽ जहन ओ जाइया और जाकऽ देखै छै जंगल में ओ एकटा सिंह के पीछा करै छै। सिंह के पीछा कऽ रहल अइ, बाण तैयार छै, लेकिन सिंह ओकरा पर हमला कऽ कऽ घोड़ा सहित प्रसेनजीत के मारि दै छै। घोड़ा सहित मारि दै छै और मारला के बाद ओ स्यमन्तक मणि सिंह लऽ लै छै। सिंह ओहिसँ खेलाय लगै छै। सिंह के जे शावक सब छै, बच्चा सब छै, सिंह शावक सब ओहिसँ खेलाय लगै छै। खेलेलाके बाद जे केओ जुड़ि रहल छी सबके स्वागत अइ, अभिनंदन अइ। और बड़ा सुन्दर कथा भऽ रहल छै, भजन सेहो हेतै, गीत संगीत सेहो हेतै। तऽ हम सबके नाम नहि लऽ पाबि रहल छी, कारण जे हम कथा कहि रहल छियै ई लाइव आबि कऽ। तऽ एवं प्रकारेण ओ स्यमन्तक मणि सिंह के प्राप्त भेलै। सिंह के जहन देखलखिन, उम्हर से जाम्बवान अबैत रहथिन। जाम्बवान चिरजीवी में से छथि, ओ त्रेता युग से द्वापर धरि जीवित रहला, तकर प्रमाण भेटैया एहि कथा के माध्यम से। तऽ जाम्बवान जे छै से आ हुनके पुत्री जाम्बवती से विवाह श्री कृष्ण के आगू हेतनि। तऽ जाम्बवान ओहि स्यमन्तक मणि के सिंह से युद्ध कऽ कऽ सिंह के मारि कऽ प्राप्त करै छथि और प्राप्त कऽ कऽ अपन बच्चा के, हुनकर पुत्र छनि सुकुमारक आ पुत्री छथिन जाम्बवती, ई दुनू के खेलाय के वास्ते ओ दऽ दै छथिन। जहन ओ स्यमन्तक मणि हुनका प्रदान केलखिन तऽ ओ बच्चा सब खेलऽ लगल। इम्हर सत्राजित कए दिन बीत गेलै, भाय नहि लौटल, तऽ बड़ा एकदम मोन में हिनका घबराहट भेलनि। पहले तऽ खोजाइ भेलै सगरे, तऽ खोजलाके बादो जहन नहि भेटलखिन तहन तरह तरह के हुनका विचार आबऽ लगलनि मोनमे। एकटा विचार इहो एलनि कि हम जे गेल रही भगवान श्री कृष्णसँ भेंट करै लए, कृष्ण बड़ा प्रशंसा करैत रहथि, प्रशंसा करैत रहथि। तऽ प्रशंसा करैत रहथि तऽ भऽ सकैए हुनका मोनमे लोभ आबि गेल होनि एना भगवान श्री कृष्ण के। तैं देखियौ, भगवानो के दोष लगलासँ एहन कलंक लगै छनि। सएह कथा छै श्रीमद देवी भागवतक। तऽ भगवान श्री कृष्ण तक ई बात पहुँचलैया जे सत्राजित तऽ एना बजै छथि। कए जगह बजलखिन सत्राजित जे भऽ सकैया जे स्यमन्तक मणिके लोभमे हमर भायके गायब कऽ कऽ भगवान श्री कृष्ण जे छै से ओ लऽ लेने हेता स्यमन्तक मणि, एहनो भऽ सकैया। तऽ एहन जहन सुनला तऽ भगवान श्री कृष्णके बड़ा भेलनि, कहू हम तऽ किछु नहि केलहुँ, हम कतहु दोषी नहि छी, तहन हमरा एहन कलंक लागि रहल अइ, तऽ उचित नहि। तऽ ओहि कलंकके मेटाबै लए भगवान श्री कृष्ण ओतऽसँ विदा भेलाह। तऽ हुनका चंद्र दोष लगलनि कोन कारणसँ? तऽ चौरचन दिन ओ चंद्रमा के दर्शन खाली हाथे कऽ लेने रहथि, हाथमे किछु नहि रहनि आ चंद्रमा के दर्शन कऽ लेला, ताहि दुआरे चंद्रदोष लगलनि। वएह चंद्रदोष लगला के कारणे ओ कलंक लगलनि हँ हुनका, मिथ्या कलंक। चंद्रदोषसँ मिथ्या कलंक लगै छै। ज्योतिषमे चंद्रदोष के वर्णन छै। तऽ चंद्रदोष जिनका उत्पन्न होइ छनि हुनका ऊपर मिथ्या कलंक लगै छनि। मिथ्या कलंक भगवान श्री कृष्ण के लगलनि। भगवान श्री कृष्ण ओतऽसँ विदा भेला। रास्तामे देखलखिन जे प्रसेनजीत और ओकर घोड़ा दुनू मरल पड़ल। आ ओहिसँ आगू बढ़लखिन तऽ देखलखिन जे सिंह के पद चिन्ह छै, शेर के, आ ओहि पद